अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉग में। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब, तऽ हमहूँ नीक छी। तऽ काल्हि छी वट सावित्री के पूजा, तऽ अहाँ सबके बुझले हैत जे मिथिलानी छी और बाकी औरो लोक सब बहुत लोक करै छथिन। तऽ फिलहाल आइ वट सावित्री के हमर की सब तैयारी भेलै तऽ अहाँ सबके देखबै छी हम। तऽ एतऽ हम आइ लगा के एलहुँ हेँ मेहंदी। ओना तऽ हम लगभग मे अपने लगा लै छी ज्यादातर, कोनो भी फेस्टिवल होइ छै। तऽ आइ हम पार्लर से लगेलहुँ हेँ। तऽ हम आइब्रो बनबै लए गेल छलहुँ, तऽ साथे साथे हम मेहदियो लगेलहुँ हेँ। तऽ देख सकै छी हमर मेहदी। तऽ एतऽ हम अपन पति के नाम लिखेलियनि हेँ, राजन। और एकर ई लुक छै एहि साइड की हाथ के। तऽ हमर बेटी कहै छै हमर नाम नहि लिखेली, तऽ एकरा नहि बुझल छै। आब आगा से मेहदी लगेम तऽ अहूँ के नाम लिखायब, ठीक? तऽ से हमर तैयारी एखन तक ई भेला। तऽ फिलहाल ई सुखतै तऽ हम जायब खेनाइ बनबै लए। तऽ खेनाइ मे की सब बनायब सेहो सब अहाँके दिखायब। और बाकी हमर वट सावित्री के जे छै पूजा, मतलब जे पंखा होइ छै, बियन जे होइ छै, पंखा के जे बियन होइ छै, मोहली होइ छै, जते भी मतलब प्रसादी सब होइ छै, से सब हमर नहि आयल है। तऽ पतिदेव जेतथि एखन मार्केट तऽ सब किछु अनतथि। आ फिलहाल हम इम्हर खेनाइ बनबै छी, तकर बाद अहाँ सबके देखायब। और हम काल्हि की सब पहिरब, साड़ी सब सेहो सब देखायब अहाँ सबके, जे हम काल्हि की सब पहिरे वाला छी। आ फिलहाल एकटा चीज हम अहाँ सबके देखा दै छी। तऽ ई देखियौ, ई देख रहल छियै, ई पूरा फूलल छै रंजना के। तऽ रंजना बचिए गेलै, भगवान के आशीर्वाद ई कहै के कोन जरूरत छलै? तऽ ओ आइ बचिए गेलथि। हँ, तऽ रंजना आइ सीढ़ी पर से बेचारी एहन एहन कोन केओ नहि हेतै हमरा लगे, लगभग में सब बुझने हेतै। हमर मम्मी बुझलकै तऽ हमर मामी के कहि देलखिन, तऽ फेर पप्पा एलखिन, पप्पा के पता चलि गेल तऽ पप्पा फोन केने छलखिन हेँ। लगभग में सबके कनि मनि आ ई ब्लॉग देख के जे छै लगभग में सब बुझि जेथिन, तऽ हमरा फोन तऽ रंजना करथिन के फिलहाल जे छै से जे केना भगवान के खसि आशीर्वाद पड़लहुँ। छलै हँ जे ओ बचि गेलखिन, मगर नहि तऽ सच में बहुत हम ज्यादा एहन हम खसनाइ खसलहुँ बुझियौ तऽ आइ हम मतलब एखन ब्लॉग नहि बना पैतहुँ, हम एखन हॉस्पिटले मे रहितहुँ। बुझियौ हम मतलब सेकेंड फ्लोर पर से हम डायरेक्ट फर्स्ट फ्लोर, मतलब नीचा चलि जैतहुँ बिल्कुल। तो ओ बचिए गेलथि। हाँ, 2 मंजिल पर से हम खसि पड़ितहुँ, मतलब भगवान के मतलब दया गुड़कैत छलै। गुड़कैत सीढ़ी पर से गुड़कैत गुड़कैत और मगर अहाँके हम फर्स्ट फ्लोर पर आबि गेलखिन। हाँ। अगर यदि ओतऽ से डायरेक्ट अहाँके नीचा मे, सबसे नीचा अगर खसितथिन तहन तऽ आब की कहि, कियाकि टाइल्स वगैरह सब किछु लागल रहितै। फिलहाल हमरा बेसी भगवान के कृपा से और अहाँ सबके आशीर्वाद से बेसी चोट नहीं बस खाली लागल। माथा में एतऽ लागि चलि गेल है गेल और आ प्लस घुटना में अहाँके लागल है, घुटना मे से चोट घुटना कनि से छनि दर्द बेसी करैया लागल। पूरा। और बाकी एखन तक तऽ ओते नहि पता चलि रहल है, बाकी 1-2 दिन के बाद पता चलत जे देह हाथ सब जे दर्द करत। फिलहाल हम एहन खसनाइ खसलहुँ, हमरा माथ जे लागल से हमरा किछु होशे नहि रहल। हमरा एम्हर आवाज दै छथिन, हम बाजिए नहि रहल छी। हुनका भेलै बिल्कुल नीचा, तऽ ओ नीचा जाके देखलखिन तऽ नीचा नहि, फेर ऊपर एलखिन तहन हम ओतऽ पड़ल छलहुँ। मतलब माथ एते जोर से लगलै जे हमरा बजै के होश नहि। तऽ चलू फिलहाल भगवान के आशीर्वाद से रंजना ठीक छथि और हम जा रहल छी मार्केट में। रंजना के जे भी आ पूछि लै छियनि की सब लेथिन, तो ओ सबटा सामान सब हम आब आनि लै छी। की क्या बोल रही रिशु? तहन से हमरा इशारा दऽ रहल छै। अच्छा, आइसक्रीम तो बोल दो। तऽ एतऽ जे छै पूजा के लेल जे छै फल सब आबि गेल अछि। तऽ एहिमे अछि लीची, एहिमे अछि केला, आओर एहिमे 2-3 तरहके छै, अमरूद, सेब, अनार, अमरूद, सेब, अनार, 3 तरहके छै एहिमे। हँ, 3 तरहके एहिमे। ई आम अछि, खीरा अछि आओर मिठाइ आइ नहि अनलखिन हेँ, मिठाइ तऽ सुबहमे अनथिन। आओर एतऽ जे छै एतऽ हमर राशन सेहो आबि गेल अछि जे हमसभ महीनामे लै छियै। तऽ एहिमे अछि चावल। चावल हमसभ एके बेर मँगा लै छियै तऽ 2-3 महीना आरामसँ चलि जाइ छै। तऽ से कट्टा चावलके छियै ई हम। आओर एहिमे बाँकी जते भी सामान सब होइ छै घरके से सब अछि एहिमे, सएह सब आबि गेल अछि हमर। आओर बाँकी काल्हि हम कोन साड़ी पहिरब सेहो अहाँ सबके देखबै छी। तऽ हमर साड़ी एहन कलरके छै, बिल्कुल डार्क ग्रीन जे होइ छै, बहुत सुन्दर कलर छै एकर। आओर ई जे छै एहन अछि आओर एकर आँचर जे अछि लाल अछि आओर एकर ब्लाउजो जे छै लाल छै। तऽ एकर ब्लाउज जे छै मतलब सुबह तक आबि जेतै, कियाकि हम एकरा सिबै लए देने छियै ब्लाउज। आओर ई पेटीकोट अछि से तऽ आओर ई जे छै हम ऑनलाइन पतिदेवके लिए मंगेलहुँ हेँ तऽ सेहो अहाँ सबके खोलिके देखबै छी आ एतऽ हमर जे छै शादीवला चुनरी अछि तऽ ई चुनरियो हम मतलब ओढ़ै छियै जे भी पाबनि होइ छै चाहे करवा चौथ होइए वट सावित्री होइए बरसाइत होइए तऽ आओर ई कुर्ता खोलिके अहाँ सबके देखबै छी हम केहन छै। तऽ ई कुर्ता जे छै हम मंगेलहुँ हेँ पतिदेवके लिए मीशोसँ, बहुत प्यारा छै। रिसू हाथ हटा। बहुत प्यारा छै एकर, एकर देख सकै छियै एकर डिजाइन बहुत प्यारा लगै छै आओर एकर कलर जे छै एहिमे किछु डार्क लगैए, एहिसँ बिल्कुल डिफरेंट कलर छै, बहुत प्यारा कलर छै। तऽ हुनका बिल्कुल फिटिंगो बहुत नीक एलनि हेँ। तऽ ई तऽ 30 तारीखके अबैवला छलै मगर आइ आबि गेल। हम मतलब एहि दुआरे लेनहिए रहियै। तऽ बहुत प्यारा छै कुर्ता। तऽ आइ काल्हि जे छै मीशोपर बहुत नीक आब अबैए प्रोडक्ट, पहिले ओतेक बढ़िआँ नहि अबै छलै मगर आइ काल्हि बहुत नीक अबै छै। ठीक है, तऽ चलू हम अहाँ सबके देखबै छी खानामे हम की सब बनेलहुँ हेँ। तऽ फिलहाल एकरा जे छै फ्रिजमे राखि दै छियै आब, नहि तऽ लंघा जेतै। आओर एतऽ हम तरने छी तरुआ। तऽ एतऽ तरुआमे छै आलू, आलू आओर परवलके तरुआ अछि इम्हर। आओर एतऽ हम बनेलहुँ हेँ दालि आओर गरम चावल। एकरा खोलि कऽ देखबै छी। तऽ एहिमे हमर चावलके आओर सब तऽ सब्जी हमर बने मतलब अछि, बनेलहुँ हेँ कटहर आलू परवलके सब्जी अछि। तऽ सूखा सब्जी बनेलहुँ हेँ। आओर बाँकी जे छै एतेक सामान अनलखिन हेँ तऽ एकरा जल्दीसँ फ्रिजमे राखि दै छियै, किएकि ककरो लङ्घा तङ्घा जेतै तऽ फेर या फिर पूजामे पूजाके प्रसाद वगैरह छै तऽ मतलब पैर तैर लागि जेतै, तऽ ओहो नहि लगबाक चाही। तऽ ताहि दुआरे एकरा हम जल्दीसँ राखि दै छियै। हमर बेटीके तऽ पता नहि हरदम मम्मा मम्मा, पता नहि हरदम काजे रहै छै कोनो। जल्दी चलू फटाफट राखि लै छी एकरा सबके। एहि साइडमे जे हम ओकरी जे होइ छै अपना सबके प्रसिद्ध से, आओर एतऽ पिठारो दऽ देलहुँ, कियाकि भोरमे भऽ सकैए जल्दबाजीमे बिसरि जाउ, तऽ ताहि दुआरे हम रातिएमे दऽ देलियै एकरा फूलै लए एतऽ। तऽ फिलहाल फेर चलू अपना सब रूमके अन्दर, देखै छी ऋषु की करै छथि। ऋषु की करै छी? खेल रही है। तऽ एतऽ ये रिश्ता क्या कहलाता है से चल रहल अछि। आओर ऋषु बाबूके चलू आब हम खाना खुआ दै छियनि। खाना खेबै? खाना खेबै? चलू एकरा सबके फोल्ड कऽ के राखि दै छी। तऽ बियन आओर मोहली जे होइ छै तऽ सेहो आबि गेल अछि, से अहाँ सबके नहि देखेलहुँ कियाकि हम एकरा रूममे राखि देने रहियै। तऽ एकरा एहिठाम राखि दै छियै, कियाकि यीशु जे छै एकरा उल्टा सीधा किछु कऽ देतै, ओहिठाम राखि देलहुँ। फिलहाल एखन पतिदेव फेर गेलखिन हेँ बाहर, तऽ पता नहि किया गेलखिन हेँ, तऽ कोनो काज हेतनि ताहि दुआरे। तऽ फिलहाल एतऽ रातिके भऽ गेल हँ 10, कियाकि हम मेहदी लगबै लए गेल छलहुँ तऽ ओहूमे काफी ज्यादा टाइम लागि जाइ छै मेहदी सब लगबैमे। तऽ तऽ ताहि दुआरेसँ एलखिन हेँ। तऽ एथिन तऽ हम खाना परसि लेबै, तऽ हमसभ जल्दीसँ खाना खा कऽ फेर सुतबाको छै। जल्दी सुतबै तऽ जल्दी उठबो करबै काल्हि, कियाकि काल्हि कियाकि बहुत ज्यादा काज छै। आओर जाहि दिन कोनो काज रहत ओहि दिन आओर बेसी ज्यादा की कहै छै जे जेना लागत पट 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 दिन बीतै छै। तऽ ऋषुके हम खाना खुआ दै छियै। ब्लाउज आबि गेल अछि, तऽ ग्रीन साड़ी छै आओर एकर रेड ब्लाउज छै आओर रेड आँचरो छै एकर। तऽ एकर जे छै सिला गेल छलै ई सुबहेमे, मगर एकर जे छै ने किछो प्रॉब्लम छलै मतलब फिटिंगमे, तऽ सएह होइ लए गेल छलै। तऽ हम मेहदी लगा कऽ जे आयल छलै तहने हमरा अनबाक छलै, मगर हमरा याद नहि छलै, तऽ एखन अनलथि हेँ जे बाहर जे गेल छलखिन हेँ। आओर जे आम जे अनने छलखिन तऽ आओर 2 किलो आम अनलथि हेँ। तऽ इम्हर खाना हिनकर लागि गेल छनि, खाना खा रहल छथि। तऽ खानामे हिनकर छनि दालि भात, जेनाकि अहाँ सबके देखेनहिए छलहुँ, कटहर आलू परवलके सब्जी, आलू तरल आओर परवल तरल। केहन लगैए खाना यौ? बहुत बढ़िया। मम्मी, तऽ मम्मी, हँ, आपकी मैगी बहुत अच्छी लग रही है। Thank you. न्यूजो न्यूजो चलि रहल अछि तऽ म्यूट कऽ देलहुँ आवाजके। आ इम्हर हम मेहन्दी जे छै छोड़ा लेलहुँ हेँ, कियाकि खाना बन मतलब बनबाक छलै, तऽ ओ गुड़ मतलब ओ टूटि टूटिके जे छै सुखा जाइ छै तऽ गिरऽ लगै छै, ताहि दुआरे तऽ खाना तानामे गिर जेतै, ताहि दुआरे हम छोड़ा लेलहुँ। तऽ बाँकी रातिमे तेल लगाके सुति रहबै तऽ कलर अपने आपे आबि जेतै। तऽ इहो हाथमे हम छोड़ा लेलहुँ हेँ। तऽ आब हमहूँ जाइ छी खाना खा लै लए। तऽ अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करबै, वीडियोके लाइक करब, वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करब। तऽ मिलब अहाँ सबसँ काल्हि नेक्स्ट ब्लॉगमे। तऽ काल्हि पूजामे की सब होइ छै, सब चीज अहाँ सबके देखायब।